दैया गे दैया गे टोकनपुर वाली के गाड़ी छिते है एकरे से मांग ले छी ओना लोग से मांगबै तऽ देत कि नहि देत। ये टोकनपुर वाली छियै, ये गेट खोलू तऽ कनिका। हाय भौजी, गेट खोलता कनी मोटरसाइकिल के चाबी लाता। हाँ हाँ, मोटरसाइकिल तऽ हमहूँ लिए आयल छियै। है साहब, भगले कि नहीं? केना भगतै से? नहीं, अभी हमरा इमरजेंसी काम है, तू बाद में लग जो। हम नहीं जेबै, हम टोकनपुर वाली से मांगब ओकर। देखै छी केना दऽ दै हो। ओकर गाड़ी कि तोहर गाड़ी हो? अरे सर भौजी, हमर तऽ हमर गाड़ी नहीं भेलै, कथी तोहर गाड़ी है? हमरो गाड़ी नहीं, हमर तोरो गाड़ी नहीं हो, सब गाड़ी के जूत नाल टोकनपुर वाली के है। जूत नाल? हाँ। ए सर, पहिने दांत टूटले नहीं आ गाड़ी हाँ का जाय छै। भगले कि नहीं? एके गमछा में उड़ा देबो। हे हे, ये टोकनपुर वाली छियै। यो नो नहीं भगबै। चाबी ला, चाबी। ये चाबी लाओ, चाबी। करके चाबी ला दे। हमरा गाड़ी भाई हमर भांजी के मार दल की बोला। ये टोकनपुर वाली कनिका चाबी लाओ तऽ हमरा के बहुत सीरियस भऽ गेल है। हे भगवान, केकर कथी केकर बात सुनू, कथी भेल गया? ए भाई, पहिने हमर बात सुन ना, दुनिया के बात छोड़ ना, तू हमरा छमकी के बड़ मार मार लगा। केकरा के मारल के? छमकी के मारल के तऽ हम कथी करियै? नहीं कुछ करबे तऽ चाबी ला ना भाई, वही हमर भांजी सीरियस है। अपना वजह केना कहै सीरियस हवा? आ जखन हम कहलियै अर्जुन के गला चलना बाजार तऽ केना कलियै गा? ये टोकनपुर वाली ओकरा आनि देब तऽ कनिका हमरा दऽ दू ना। हे चुप ना। देव के नहीं देव से कह दो खाली। नहीं देब, नहीं देब, दांत पी जाए मुंह पर हमरा नहीं है मतलब। देख टोकनपुर वाली, भारी पड़ जा तुझसे, सोच ले हमर भगनी वाला बात है। तऽ हमरा काम वाला बात रहे, एकरा भगनी के काम है, हमर काम काम नहीं। वाली कनिका प्लीज है। कथी रे, कथी कहै छै? नहीं देतो ओकरा कथी कहै छियै? देबी अपन हम। ला। कैला लाओ? लाओ। कैला लाओ? ए भाई, ला ना कैला। कैला लाओ? जाओ ना ऐसा लू लू जा। ओइ सार के तू चाबी देलिए? तऽ देबी नहीं। साइकिल अभी गुरकाबो ओकरा। आबू नहीं आबू, हम ओकरे देबे। ठीक है, अतबे पर अतबे पर सार बेटी तू जो ना अतने पर छियै, हम कथी कह लेबे से। जावे जाओ बुआ जाओ, लेकिन चिकन जगार लग जाए बुझलिए, हुची हाची में बेसी नहीं करबे, ओना हमर घला मारत हमरा। नहीं हुचकाय, हमरा अपने डर लगत रहै गिरह से। हां, रसे रसे जाओ जाओ, चिकन से जाओ। सार साइकिलो नहीं भगनी, हमरा भगनी के सार सब दासा का के धऽ देलक, आ सबके एक खुंटा के कटबै। बेटा सरवन, कथी कर छी रहो? खेलै छा? हाँ, एहि सबमे खेला, ताले हम घरे बहारी छी कनिका अंगना घर सब खेला। आइ तऽ शनि हो, छुट्टी हो, तऽ भरि दिन खेल ले। गोर लगै छियौ। खुश रह, खुश रह, चलि ले। वीडियो पठेने छै से बात सही है ने? पूरे सही बात है कि कोनो कथी हम घरमे आगि लगेने छी से? से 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 बुझैलु, हम जाइ छी सार के लाश के ढेरी लगा देबी, आइ कयामत हेतै, देखा चली जा। जो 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 जो, हम आबू बाद में। मम्मी, कथी भेलू गे? बेटा, कुछो नहीं भेलै, तू खेला खेला। अरे गाड़ियो तोड़ लेली रे, देखै छी कीन दै छौ तोरा लागी, आब किनो नहीं देबू। एने आ तऽ ई जूता पहिरने रही घर में रही तऽ हैं स्कूल जाही लोग कतौ जाए तब जूता पहिरे है, बदमाश कहीं के। जो खेल गा, देखै छी ओनरे माहौल की बुलकी मारमे मजा आइते देखऽ में। पोती, पीत लड़ल हौ। हमरा बजो ने झोटा नहीं चलू हे। पोती, हम कहाँ तोरा मारलियो? तोर बाप मारल कुआ नहीं तऽ हमरा पर कैला पिताइ छै? ले बेटा, चाचा खा ले, पहुँच चलो भाग ले। गे केना में फेंक देलिए देखी त? नहीं खाए के हमरा मन तैला। ओकरा से पूछ लेथो तब न लेथो, अभी पिताइल है पोती। भगले ऐसा पोती कर गे तू तऽ चाव चाव खाइ छी, मालकिन के तब ने बड़का देलू। भात नहीं छले भेल, अखनी टाइम है, कहले पढ़ चलि जेबै खा कऽ। हम भुखलो जाय सकै छी, पढ़े वाला बात हम चलि जेबी। छोड़ दहो कनिया, ओकरा से मुंह नहीं लगाब। नहीं नहीं, एना अन्न के जियान कर दे, बड़ बढ़िया बात है, बड़ बढ़िया लगे अहाँ सबके। घर के लोग के कतबो कह धऽ देबी ने त्यो लवली कनिया बुढ़बके रहती, कतबो नीक कऽ के धऽ देबी ने त्यो सौतेलिए रहती, सतबे रहती। मामा। गिदिया, कैला ले बाबू? के मारल को भैने? मम्मी। आरो के मारल कुआ? दादी। अरे भाई रे रे। मार देलक बाबू। रे कथी कि केहन आदमी छै, केना अपना से जेठ पर हाथ उठबै छी, शरम नहीं होइया? हमरा हमरा शरम होतै? आ तू जे ये धिया पुता के मारे छी, ई बुढ़िया, ई बुढ़िया, ई बुढ़िया। कथी कथी चप्पल वाला मुंह रंग देबो। अरे बारे, ओकर बदमाशी के कारण से ओकर पापा मारल कहिया, हम सब केला मारबी ओकरा? कथी बदमाशी करी गए? कथी बदमाशी करी है? बदमाशी करती त ये रे मुँह के खनते बच्चा के। बाबू कहाँ कोई ओकरा ये रे मुँह के खनल कैया? कैला बाबू ओना बजैये? ए बाबू के काबू हमरा यहाँ सिखबै छियै? एक के चप्पल मारब, सीधे चप्पले सन के मुंह कह देब। हर मामा चलि अलै, हमरा दिल के आब ठंडा मिली। गे माय गे, हमरा बुझाइ फेर अर्जुन माँ के कोई कान फूकि देलकै। कतऽ गेलै ओ सार? ओहि सार के हम कार से उड़ा के मर्डर कऽ देबै। ओ नहीं कतऽ कतऽ गेलै? फोन लगाओ, बोलाओ ओकरा। फोन लगा दो ना। रे भाई रे, एना आगिया बता जी का नहीं कर, पहले जीजा से बैठ के नीक से बतिया ले। बतियाही ला तऽ आयल छियौ, फरियाबी ला तऽ आयल छियौ, कहूँ शादी कला। रे, ओ घर में अखनी नहीं है, कैला के जोर से बाज के लोग के सुनबी छी? तमाशा करै छै घर में। हम सार सब सब तमाशा लगा देने हमरा भगिनी के। हमरा ला निक निक बोली बोल के से हमरा पठा देलक, आ हमरा भगिनी के गाय माल जकाँ पीटी छल। भिरी ना लगा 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 ना। दिया गे दिया, अखन कोनो प्राणी नहीं बसते, आ बसते तऽ मारल जैते। अरे भाई, पानी सानी पी, अखन इधर आराम से बैठ, जीजा आयतो तो तू बतिया ली है। कोन सार जीजा के? कोन जीजा के हम नहीं चिन्है छी, हम अपना भगिनी के मात्र चिन्है छी। भगिनी जइबा हमरा छोड़े? हाँ जाय। चल चल, नहीं रहा है काल सबला आ जा। कैला धिया पुता के एना करै छी? वो ये सीख लेतै। रहऽ ने दही, कुछो लागी नहीं मारल के, वो ने छोट छिन बच्चा गे नहीं जान रे। और ये सीख बाबू लेतै। नहीं लजैयौ ना। ए बुढ़िया चुपचाप रह पूरा, चल। गे गे नहीं जो। चल बस, बैग ढंग से पकड़। ये पोती ये नहीं जो ना। ये कता काम ना, चल। रे अर्जुन रे, रे भाई रे। सर तुम फटक मार दिया, मार दिया अर्जुन फॉर्चून कर। बैठ बैठ, पकड़ के इसका। मामा मोटरसाइकिल कहीं हौ? मोटरसाइकिल सार के बेटी निकल किया, तू चल ना। देखो ना ल गेलै ओकरा। देखियो केना करऽ लगलै एबते मातर। की जाने गेलियै के कथी कहि देलकै ये ओकरा। ये माय, छमकी के मारल के ओकर पापा, तब कहाँ कोई छलै अंगना में अपना सबके छोड़ कऽ, तऽ केना अर्जुन माँ के था भऽ गेलै? से तऽ ओरी पोरी में देखली कोई नहीं रहै। माये, फेरो सुखल के तऽ नहि अपना घर में झगड़ा लगा देलक? भऽ सकै छै ओकरे जोरे उठन बैठन ओकरा है। ऐती तऽ हम कथी जवाब देबै? हम चाहै छी, हमरा टेंशन बड़ भऽ गेल माय। तू कैला टेंशन करै छा? अतै हमर बेटा तऽ हम समझा देबै ने। हमरा बुझाइया ओइ सुखल के झगड़ा लगल के, आ सुखल के हम सबक सिखबै जाइ छी। देखै छियै आदि के गाड़ी देले, अभी तक नहीं गाड़ी लऽ कऽ नहीं एलियै। बदर खो लऽ मंगनी में हम गाड़ी देलियै ग, कखनो अयतै। हाय हट हट सार के भगनी ए बेसी मारल कुआ। गाड़ी नहीं देले, साइकिल पकड़ देला भंगनी के। आ चुप ना सार के बेटी, बेसी बदले त नाक थूर देबो। आइए का दौड़ चले लिए, पढ़ाई लिखाई नहीं हबा? मामा देखो ना केना करी है। सार बेटी के धा देबे मुंह में चक्का हम है मुंह गार ने टेर के लग छै। ये अर्जुन सुन ना, कथी कहै छियै? कथी नहीं सुन छी हम। ऊ आदमी नहीं हबा? नहीं है। सुनू ना। नहीं सुनबे, कथी करबी? तो घर में नहीं घुस जा। ए बाव के रस्तारी भेला। हमरा बाव के। हाँ एक के थप्पड़ में त नहीं छी जेबे पूरा। दिमाग नहीं हबा, पढ़ाई लिखाई करा नहीं होया? गए गुस्सा देली कि सब नहीं? अपना बसा दी ना यहाँ। आ देख चल ले अपना बस तेरे धिया के बसाबै छी से। देख सार के बेटी, हमरा भगिनी के बीच में नहीं आ, ओना कटबू तोरो। सब कटना ही फिर है, एक नीक बात कहई त देह में दम नहीं पा दे मुर्गा। या ना नहीं दम त फरियेबे। तो अहाँ फरियेबे। नहीं फराबी तुम। सुनू ना, कथी कहै छी? उ आदमी हबे, उ गाड़ी लग गेल ग, जाओ त की गन भागा जाकी या से याद या पा दिला। हम जाइ छी, हम नहीं जाइए गाड़ी ले तारी लेबे आब हम कहियो। चल भगिनी, चल घर में चल। ना हट रे। सार बेटी हट ना बीच में से, बीच में से हटी ना। भगिनी के हमरा कोई दुख दे। बदल कसवा तू रुक, आज हम भाई के फोन करे लागी। तो बस अभी नहीं बच्चा के तू लखवा वाला कहीं के देखी ना, साइकिल के केला पटक देने है क्या गाड़ी वाला कहीं के बेसी झौआ आए के छीन के लखवा वाला कहीं के। वीडियो केकरा भेज दिए? अपना घरे वाला के भेज दै छियै। कोरपुटा कतौ होय तऽ देखते ना कम से कम वीडियो। पहिने एकरा से पूछ लै छियै। कनिको गड़बड़ होतै तऽ सीधे झोटा नोचि लेबै। सुखतीपुर वाली। हाँ माय। केहन छा? निमने छी, बैठू। सुना ने, कहै छियै। हाँ। हमरा घरे देखो गड़बड़ भऽ गेलैया। कथी गड़बड़? देखो कुछो नहि भेलैया आ कोन न कोन सैया खौकी बेटबा खौकी घरमे झगड़ा लगा देलक, हमरा पोती के लऽ गेलैया। के के लगल अहाँके पोती के? ओकर मामा लऽ गेलैया। पढ़ाई लिखाई खातिर ओकरा मारने छलै हमर बेटा, से बात ओकर मामा बजै छलैया आ हमरा सुन के गरियबै छलैया। मारपीट केना करै छी बच्चा के? आँय, मारपीट जे करबै तऽ कोइ छोड़ि देत? है तऽ ओकरा मारल किया? कि समझल के बुझल के पढ़ऽ नहि जाइ छलै, बहाना लगा कऽ हमरा लड़ै जाइ छलैया। से भैया डाही सब हमरा घरमे झगड़ा लगा कऽ धऽ देलक। ये तऽ हम ओना केला अनचे के गरियाबै छियै? आ गरियाब तऽ हमरा घर आबि के नहि गरियाउ, जाउ ओन्हरे गरियाब। ई तऽ तोरा कैला भरि दे लागि गेलो। हाँ, हमरा कैला भरि दे लागत। आब हमरा घरे आबि के जे गरियाबै छियै तऽ ठीक वाला बात नहि भेलै ने। तऽ तोरा कैला दिक लगै छौ? एहिके मतलब तोरे झगड़ा लगायल ह। हे माँ, एहन बात नहि बाजू हमरा लग। हमर घरवाला कहि देने है अहाँ खानदान से कोनो मतलब नहीं रखे। तहिया से महीनो लागि गेलै, केकरो बजेबो करै छी हम? एक महीना से नहीं बजबै छी? नहीं, एक महीना से बेसिए भऽ गेल। चुप ये निर्लज्ज, हम गेल रही पोती ला तऽ तू तऽ वही जा रहा है, तै के बाद तू आगि लगैले। हम सब प्राणी कुछो नहीं कहलियो, छोड़ देलियो। आ ओकर मामा खुद आके हमरा घरे कहलकै से सुखटीपुर वाली हमरा एना एना भड़का देने छल, से तोरा भगिनी के दशा करे छौ, दुख दै छौ, तै से हम भरै के भगिनी के लऽ गेल। हाँ ये अर्जुन माँ ओते पागल ना है जो दोसर आ तेसर के बात सुन के भड़क जतै, उहो बुझै, बुझली कि ने? हम लाखे कहबै तऽ कथी ओ हमरा कहले पास के कह जाय तऽ भगिनी के मारतै डरतै आप तो के। हाँ तू ही छे अगला गौनी, हमरा घर में तू ही झगड़ा लगब छे से हमरा पोती के लऽ गेल। ये बुढ़िया बेसी जे बाजम नहीं तऽ झोटा में के केस सब उजारि लेब, बुझली ने? गे निर्लज्ज, तू हमरा फरियाइबे? आ तऽ तू कथी तऽ तान घिचाबै छी हमरा घरे कथी है? तऽ झगड़ा कैला लगाबऽ जाइ छै हमर? हम केना झगड़ा लगाबे अहाँके घर में? ये हमरा झगड़ा लगेला सके घर भरक जाय? तऽ हम घर जब छै तऽ तोरा कैला लागि जाइ छौ? हमरा केना लागत? गरियाओ, लेकिन ओनहर जाके गरियाओ। आब हम कहियो न जेबै, एहि रोड पर बैठ के घर जेबै, होली खेलबै। हे तऽ गरियो न होइ छौ, गरियाबे तऽ लोक तऽ पागले है बुढ़िया। हाँ तऽ पागल कऽ कह तू, जे काल्हि रहतै तकरा देख लगतै मारि दे। गे हाँ गे, हे निमन बात कहियो ना तऽ तोरा से मिरचाई लेखा लगैयो। के तोरा लागत छौ मिरचाई, हमरा केना लागत के? हमरा केना लागत? हमरा केना लागत? हे बेसी ओकियो ने बुढ़िया रे, तऽ हम सब धकल के बना देबो। आ तोरा छोड़ देबो तेना। किया हे बूढ़ सूढ़ छी, एकर मतलब ये नहीं समझू जे हम छोड़ देलियो। ई झगड़ा करी हमरा मारे या कहे झोटा उखाड़ लेबो। तो उखाड़ ले लेबै, बिन पत्र के अभी हल्ला करे अंगना में। चुप ना। कथी चुप? ते एक हल्ला कर दे त गाड़ी पर हमरा अंगना में आबि के। भेल द कथी? कुछो नहीं भेलै, चुप यहाँ। गेदैया गेदैया केना तोर से ओते ओकियाई है? देखी ना सांप ताप खैले फोफिया के फो फो। चल जाबै ऐसे नहीं त हमर मूड सन का तो बिछाना के देबै, हमसे कह दै छी। गेदाई चल चल। बकर बकर बच ले हबे। सनकले रहबे, सनकले रहबे। तोरे खानदान सनकले हौ। नहीं देखै छी, दुनिया देखै हौ। गेदाई एक छाम हाथ के के के? चल। ओकरा रहै छै। के निर्लज्ज बेलज्ज। हम तऽ अपने छौ हन के हमरा केहन के कहबै निर्लज्ज, केहन खानदान के से देखै छियै। मम्मी कथी भेलु गो? नहीं कुछ भेलै बेटा, देखै छियै 100-300 घरे ठेक के चलि अबै झगड़ा करऽ लागी, छोड़ि देबै हम कहि तऽ। ई तऽ कते हल्ला करै छलियै की बेटा? देख तऽ बाप रे, खैला खाना? बाबू गे हमर, चल छोड़ दे, बुझाइ छै एकरा से हम कम छी। छमकी छमकी खाना, छमकी खेल के खाना का बौआ बेटी चल कथी भेल? छमकी के लऽ गेलै ओकर मामा। मामा लगले? कैला मामा लगले? हमरा और पर हाथो उठा देलकै ओकर मामा, हमरो पर आ माइयो पर, आ तब लऽ गेलै यौ। मार पीट के आबि के उसार? हाँ, माइयो के गाले में चट्टे चट्टे आ हमरो मारलकै। तो तोरा फर्क लागि गेलै? फर्क लागि गेलै हमरा? हम फोन आके कतऽ से करिते, हम कहलियै झगड़ा भऽ जेतै, हम समझैली। झगड़ा भऽ गेलै, सार के गुट्ठी काटि लेबै हमरा माथा पर, हमरा मुँह पर हाथ उठाता बड़ ओकरा भगिनी पर पैर तऽ भगिनी के लऽ जेतै ने। आइए हमरा तऽ एगो बात नहि समझ अबैया, छमकी के पिटलियै से बात अर्जुन के केना था भऽ गेलै? कथी? अहाँ नहि ओकरा स्कूल नहि गेलै ताहि लागी पिटलियै ओहि दिना। हाँ तऽ उहे बात कहै छलै से हमरा भगिनी के पिटबे तू सब, से बात। तऽ उ बात ओकरा केना मालूम भऽ गेलै? उहे तऽ हमहूँ अहाँके कहै छी आ माय कहै छलियै से सुखल कि नहि हबऽ से कहाँ दना कहि देलकै से मतलब ओ होतै कहूँ बतियायल अर्जुन जरे हम नहि कथू कहलियै मारबो केलकै तैयो नहि हम जाओ अखनी ओकरा घरे अखने नहि जाय पड़तै पीत खीसमे जनाइ नहि नहि नीमन बात होइ है रहू ने कनिका देर हम भात दै छी खा लू कनिका देर आराम कऽ कऽ तब जायब अपन भात दू ये आय कते चाउ खाइ छी खाली चचुआइले रहै छी लू भात खाओ मामी आई भात खाए के मन नहीं करी हमरा करेजी खाए के मन करे यहाँ के आय तू अपन खाए के करेजी खैबै लेना बाजे लगली मामी आई मामी ये करी छी नहीं देब खाए लागे ना त कते भात देबे नहीं करी मामा ला शिकायत करबी हमर नहीं हम अहाँ के कैला बेइज्जती करब कि ना हमार खाए के नहीं मन करे ला जा खैली कि नहीं खैली जाबे दू मुँह काम है ला जाओ ये हमरा नहीं खाए के मन करे चमचा खाओ ना पहले चमचा खा ले छियै तब भात खबै देखी छमकी भगनी के पीटा के नहीं होय, पर हम आके पीट देब चुपचाप भात खाओ अपने बुझली ना तब चाव चाव खाए चाव चाव खाला से पेट खराब होई है हमरा चमचा खैला से कथू नहीं होई है भात खैला से गैस होई है आइए हमरा ज्ञान पे छी हां चुपचाप भात खैली हां हाँ नहीं खाए के मन करी ला जाना ये खाओ ना ये के केना झोर के छियै चलैली हाथ हां लू ना यही टोकन फुरवाली है लू चाबी हेलमेट गाड़ी के धोखा हम अपने में सुखला धो देलिय ओनिया महा राख लेती गाड़ी के चाबियो के केला लकैले चाबी हमरा लगन राख लूगा हम अपने ल राख लू ना आप हमरा विश्वास है के पर हमरा घर के लोग है ना ओकरा पर इतना विश्वास नहीं है हमरा आहा, घर के लोग तेरा घर या बाहर के लोग तेरा मीठ लगी माँ कथी कहियो हम लोन जा लू जाओ जाओ आइ गाय सुखले भात साग खाइ छी ये आ ई धोचिया ही देलकी है गाय नहीं पड़ी गाय नहीं पड़ी निक लगी तोरा साग मैं एको रखथिन गाय निक नहीं लगी त केला देली एकरा गाय त कहली एकरा रसगुल्ला सर के बेटी के रसगुल्ला कलियो दैला ये अर्जुन चाउ चाउ खाए छ लगत हम भात लाइब के देली ग दाइ चाचा कर ये चाउ चाउ खैते पेट खराब होते धिया पुता है सार बेटी तू कथी याचे कहने छ डॉक्टर ई पढ़ाई पढ़ने छ सार बेटी पेट खराब होई कथी दाइ तो हम ठीक ठीक करवा लागी तैयो मामा हमरा भात खाए के नहीं मन करी दाइ दाइ पटाक मुंह पर फेंक सब दिन के नहीं बस ना धिया पुता के पढ़ल लिखल नहीं पठेयो बस उहे बस आ के अहाँ के पेट भरत पहिने अपने देख जे अहाँ के होते त पूछबी कि केहन धिया पुता होई से भाई बस अबै छी से रे भाई जे मन होते से नहीं खाता है तोरा जे मन होई से करी छे कि नहीं एकर फुट्टा हमरा में ओकरा में के फर्क है ना हाँ हाँ तू छे अंबानी के बेटी आ हमर भगिनी है गरीब के बेटी सार बेटी ये लू में भात खिया दियो ना देख ले मुंह में भात ठूस के मार देबौ बे, अहाँ जरा नहीं लाग जाओ ऐसा सब दिन के करंग के बानी हबा मामा के भगनी के पोचर खस तक नहीं खेबे त नहीं खो छोड़ देबै हम ओहिना तू छोड़ ना दादी तू नहीं छोड़ ना हट ना हम आज छोड़बै नहीं आज कल फुटल के घरे। आज छोड़बै नहीं हमरा पकड़ लेगा आज हम छोड़बै नहीं छोड़ देखी तऽ कथी भेलै? तू यार हमरा जा दे उनी हंसती पुरवाली ओकरा जरे झगड़ा करी मालकिन कि तो कैला करी जी केकरो जरे झगड़ा तू छोड़ ना ये माय छोड़ ना हमरा झट्टा नहीं उखाड़ लिया हमर बात स्थिर से पहिले सुन अहाँ पूछै छी से उहे होते झगड़ा लगे ने हाँ। अहाँ अपना कान से सुन लिया आँख से देख लिया वो नहीं जाने चाहो जत्ते झगड़ा लगबै छौ घर में ओए कुरपट्टी लगबै छौ ये बौआ सोना जकरा नजर से नहीं रहते देखने तकरा पर आरोप लगैतै से कहू तऽ से तऽ नहीं लगबे के चाही जो चल तू कथी में फंसल छै अर्जुन ना कहल को कि नहीं हाँ कहने रहै से तब तऽ अर्जुन कहने रहे आब अर्जुन के ओकरा कथी बात होई है से तऽ उ दुनू न फरियेतै अहाँ तऽ नहीं सुनलियै अर्जुन के सुक्तिपुर वाली कथी कहल क्या सुक्तिपुर वाली के अर्जुन कथी कहल गई आ लड़ाई करऽ जाइ छी कुछो भऽ जाता कथू भऽ जेतै सब ओकरे फसैया हमरा कथू होतै तऽ ओकरे फसैया हमरा पोती के कथू होतै तऽ ओकरे फसैया कैला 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 हम जब लोग के फंसाब आय हमरा अपना घर के चिंता हब हम दोसर के घर के चिंता के लू तऽ दोसर हमरा घर में आग लगाय ओकरा एते हिम्मत जो छोड़ ना छोड़ ना तू। आइ हम ओकरा घर में आग लगा देबै ये आइ ऊपर वाला लगै थी जे गलत करी ही ना तकरा है धरती पर भोग के जाय पड़ी बुझली गे अही धरती पर कुछो कोई गरी काल से झगड़ा करी हम नहीं पकड़ के तो मारपीट कर दे मारलो के थे बाबा फोन करे छी एकरा छमकी मारपीट हम जाइ छी फोन